नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि मिथिला मिरर में। मिथिला मिरर के एकटा नवका प्रोग्राम, एकटा नवका कार्यक्रम लऽ कऽ अपने लोकनिक सोझा छी। इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र, जेना कहने रही कि मैथिली साहित्य महाकुंभ, मैथिली लिटरेचर फेस्टिवल के तेसर और अंतिम दिन, और एखुनका जे हमरा लोकनिक बातचीत है ओ एकटा यूनिक एहि दुआरे कि एक दिस जे छै से महेश झा और महेश डखरामी, तकरा बाद जे छै गुफरान जिलानी और बगलमे जे छै से प्रीति झा। तऽ ई एकटा एहन सम्मिश्रण छै। और महेश बाबूके सङ्गे बैसल छी तऽ कने जे छै हिनकर शब्द, मतलब कएटा डिक्शनरी पढ़ने छथि, कएटा शब्दकोश रटि गेला है। सबसँ पहिल सवाल हिनकासँ हम वएह पूछने रहियै। बहुत बहुत स्वागत छै भाई साहब अहाँके मिथिला मिरर। सबसँ पहिले तऽ अहाँ आ एहि माध्यमसँ हम सम्पूर्ण साहित्य जगतके महेश डखरामीके नमस्कार। आ ई नहि छै जे हम रटि लेने छियै। हमर विद्यालयी शिक्षा बहेरा विद्यालयमे भेलै आ महेशक ओ सौभाग्य रहलै जे हमर जे शिक्षक छलखिन यऽ ओ काशीकान्त मिश्र मधुप छलखिन यऽ, आ हुनकर हम टहल टिकोरा करै छलियै यऽ आ किछु त्रुटि होइ छलै लिखबामे तऽ ओ छोड़े नहि छलखिन यऽ, तऽ वएह गलती नहि हो तकर लुतुक लागि गेल छलैए मधुपजीके सङ्गे, आ ओ हमरा रचनापर प्रभाव छै आ बहुत डिक्शनरीके नहि छै। हँ, हम जे तत्सम शब्द छै तकरा मैथिली माइज कऽ कऽ मैथिलीमे प्रयोग करबाक हमर चेष्टा छै। कारण ओ कोनो सरोवर, ओ कोनो तालाब, ओ कोनो नदी समृद्ध नहि भऽ सकै छै जाबत ओकरा बाहरी स्रोत नहि छै, आ बाहरी स्रोत जकरा छै वएह समृद्ध होइ छै। हमर ओ भावना छै आ वएह भावनाके अन्तर्गत हम तत्सम शब्दके मैथिली माइज करै छियै, वएह हमर। बड़ पुरान जे छै से अपना एहिठाम एकटा कहावत छै जे राजाके सेवने कान दुनू सोन आ बनियाके सेवने छटाक भरि नोन। तऽ ई एकदम बिल्कुल जे छै चरितार्थ केलथि है, कारण ओहि पंक्तिसँ, ओहि मुहावरासँ हम एहि दुआरे जोड़ि रहल छी जे ई कहलनि हेँ स्वयं जे काशीकान्त मिश्र मधुप जीके सङ्गे रहलासँ, हुनकर टहल टिकोरा केलासँ जँ महेश झासँ महेश डखरामी भऽ सकै छथि तऽ जिनका ओ आओर नीकसँ आशीर्वाद देने हेथिन ओ केहन हेथिन, ताहिके कल्पना मात्र कयल जा सकैए। चूँकि महेश बाबूके जब बात कयल जाय तऽ हिनकर जे वर्तमान जे एखन कविता गद्य लेखनी छै ताहिमे हम कहब जे बहुत गोटेके खोजलाके बाद जे छै से एकटा महेश भेटै छथि। ओना महेश तऽ कैलाशसँ जे छै हुनकर सम्पर्क छनि तऽ हुनका खोजबाक लेल बहुत तपस्या करऽ पड़ै छै। अस्तु जे छै से एकटा महेश हमरा सङ्गे छथि आ जो हुनकर महेश मंजरी कहिके एकटा जे छै से कविताके पोथी अयलनि हेँ, काफी प्रशंसा ओकर भऽ रहल छै जे अपने लोकनिक सम्मुख है। तऽ हम चाहबनि जे इएह महेश मंजरीमे से जे छै से कोनो एकटा कविता होइ, ताहिके बाद गुफरान जिलानी आओर किछु बातचीत जे छै से हिनको सबसँ जे छै। सर्वप्रथम हमर भाषा मातृभाषा छै तऽ पहिले मातृभाषा पर 4 लाइन। सकल रस अंतर हृदय हिलोरे, सकल रस अंतर हृदय हिलोरे, श्रवण स्वबोली कान, तुलेन तार सुरपुर सुख वैभव, मातृभाषा रसभान, मातृभाषा रसभान। हम तत्सम शब्दसँ हटि कऽ एकटा सामान्य रचना नारी पर, शीर्षक नारी, लेकिन हमर पुस्तक महेश मंजरीमे त्रुटिसँ मान शीर्षकसँ छपि गेल छै, छै नारी। रे रे मानुष आबहु जाग, रे रे मानुष आबहु जाग, हम ही तोहर सकल अनुराग, फूल नयन तू करे मनन, हम ही वर्तमान भविष्य भाग, रे रे मानुष आबहु जाग। हम आदि अनादि करतारी छी, एकटा नारीके घोषणा, प्रबल घोषणा। हम आदि अनादि करतारी छी, हम ही सकल सृजनधारी छी, हम सर्वस्व जीव आसेक, हम मातु समस्त दुखहारी छी, हम नारी छी, हम अर्धनारीश्वर त्रिपुरारी छी, हम अर्धनारीश्वर त्रिपुरारी छी, श्रेष्ठ समर्पण छवि गांधारी छी, संपूर्ण जगत ही हमरे अंश, हम वेष्टित वेश मुरलीधारी छी, हम नारी छी, हम लक्ष्मी लखिमा ललिता छी, हम लक्ष्मी लखिमा ललिता छी, हम ही सती सावित्री सीता छी, महाकाल कृपाल सब दसोदास, महाकाल कृपाल सब दसोदास, हम ही कालिका खप्परधारी छी, हम नारी छी, हम भगिनी भार्या मातारी छी, हम भगिनी भार्या मातारी छी, हम पूजाक मंगल थारी छी, हम सती सची भवतारी छी, फूल मनक आँखि हम नारी छी, हम नारी छी, हम नारी छी। बहुत सुन्दर, हम नारी छी, कतेक प्रशंसा कयल जाय। और कविता जे छै, कविता लिखनाइ और कविता वाचन केनाइ दुनू जे छै से अलग अलग विधा छै, और एक कविमे जँ दुनू चीज सामान्य रूपसँ विद्यमान हुए तो एकटा ओजस्वी जे छै से कविताकारके जन्म दै छै, से हिनकामे छनि। बहुत बहुत धन्यवाद अहाँके। जी जी। जी, फेर अहाँसँ बातचीत करब। अहाँ एक आबि जाउ। गुफरान जिलानी हमरा संगे छथि। गुफरान भाई, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिलामे। धन्यवाद। चूँकि मिथिलामे जन्म लेनिहार हरेक आदमी मैथिल छथि, मुदा जखन हमरा सब धरातल पर जाइ छियै तऽ ओहिमे आम मिथिलामे जे छै से मैथिली मतलब ब्राह्मणटा जे छै से एकरा जोड़ि दै छै, तऽ ओहिमे सँ जँ गुफरान जिलानी निकलि कऽ अबै छथि आओर ओ मैथिलीमे कविता कहै छथिन, केना देखै छियै एकरा? मैथिलीमे ओना तऽ अहाँ जे कह रहल छी ओ ठीके कह रहल छी जे मैथिलीमे जे हमरा सबके जे क्षेत्र छै ओहिमे भाषाके आधार पर जे छै मुसलमानके दोसर भाषा छै, ओकरा जे छै भोलानाथ तिवारी जी कहने छथि कि मिश्रित अवधि भाषा छै, कनि मैथिलीसँ भिन्न होइ छै, मगर जब मुसलमानमे हम निम्न वर्गमे जाइ छी तऽ ओकर भाषा मैथिलीसँ हमरा बुझाइए कि 90% मिलै छै मैथिलीसँ। तऽ हमरा लेल ई दिक्कत अछि कि हम हमरा जे छै ओ निम्न वर्गसँ हम नहि छी, ताहि दुआरे हमरा भाषा मैथिलीसँ मैच नहि करै छै, मुदा हम भाषानुरागी छी। भाषाके प्रति जे छै हमरा बड़ा शौक रहैए जे हम कोनो जे हमरा भाषा जकरासँ हमरा सम्पर्क हुए हम सीखू, ताहि दुआरे मैथिलीसँ हमरा अनुराग रहै। तऽ हम ऑब्जर्वेशनसँ मैथिली सिखलहुँ। कतहु हम मैथिली पढ़ने नहि छी, कोनो सर्टिफिकेट नहि छै हमरा लगमे, मुदा भाषाके प्रति प्रेमसँ हम मैथिली सिखलहुँ। अहाँ सुच्चा मैथिल छी। चूँकि हम एहि दुआरे ओ चीज कहने छलहुँ हेँ जे एहिठाम कनि डिस्क्रिमिनेशन जे छै से एक रत्ती रहै छै, जे मतलब हम या तऽ मैथिल नहि छी या फेर हम अहाँके मैथिल नहि बुझै छी, लेकिन अहाँ एकटा समग्र मैथिल छी आओर अहाँके भाषो जे छै से मैथिली, एहिमे कोनो जे छै से अतिशयोक्ति नहि छै। तऽ हम चाहब जे काल्हि एकटा अहाँके रचना सुनने रही, हम मुसलमान छी, बुझलियै, आओर ओ हम एहि दुआरे जे छै से अहाँके कहि रहल छी कहैके लेल कि आमजनक जे मुसलमान छथि या आमजनक जे हिन्दू वर्ग छथि, दुनू गोटाके गुफरानके सुनबाक चाही जे हम मुसलमान छी आओर ओ कोन मुसलमान छी। हमर कविताक शीर्षक अछि मुसलमान छी हम। के छल बाबर आ के छल गजनी हम नहि चिन्है छी, के छल बाबर आ के छल गजनी हम नहि चिन्है छी। दुख होइए, दुख होइए जखन लोक हमरा बाबर आ गजनीक वंशज कहैए। वंशज हम नहि छी, वंशज हम नहि छी बाबर आ गजनीक। हम तऽ एहि माटि पानिसँ उगल हाशियाक लोक छी, मुसलमान छी हम, मिथिलाक मुस्लिम। रहै छी हमहूँ सीताजीक एहि पवित्र धरती पर, मुदा अपवित्र छी। अनसोहात लगैए जखन लोक हमरा सीताक धरती पर मलेच्छ कहैए, बात बात पर तुर्क आ पाकिस्तानी कहैए। हेयौ हमर भाय, अहाँ किएक नहि बुझै छी पाकिस्तान आ तुर्क नहि छै हमर घर। हम तऽ एतुका धूल माटि फाँकि कऽ अशफाक उल्ला आ वीर अब्दुल हमीद छी। हम तऽ एतुका धूल माटि फाँकि कऽ अशफाक उल्ला आ वीर अब्दुल हमीद छी। अर्थो नहि बुझै छी हम पाकिस्तानके, इहो नहि बुझै छी जे कतऽ छै तुर्की, केहन अछि लाहौर आ कराची, कोन रास्ता छै, कोना जाइ छै ओतऽ, रेलसँ कि बससँ, सेहो नहि बुझै छी। क्रिकेटमे जखन हारैए भारत, दुख होइए हमरो, सदमो लगैए, कहियो कहियो तऽ नींद नहि अबैए। पठानी सूट आ अरबी लिबास हम नहि चिन्है छी, हम तऽ फाटल लुङ्गी आ गंजी पिन्है छी। बिरयानी आ तन्दूरी हम नहि खाइ छी, हम तऽ दालि भात साग भात सुखल रोटी नून मिरचाइ खाइ छी आ दूटा रोटीके चिन्तामे मजूरी करै छी। मजूरी करैत करैत हमर दिन गुजर जाइए आ हम बम बनबै छी, ई पुलिस कहैए। केओ नहि चाहै छै मलेच्छ जकाँ रहै, केओ नहि चाहै छै मलेच्छ जकाँ रहै, हमहूँ नहि चाहै छी। मन करैए हमरो दरोगा, BDO, doctor, engineer, professor आ कलेक्टर बनबाक, मुदा बन नहि पबै छी। बनब कोना, बनब कोना? बाबू छै हमर हरबाहा, माइ करै छै रोपनी, 5टा भाइ छै आ 5टा बहिनो, भाइ सगरे भदोही, बनारस, दिल्ली, बम्बई आ कलकत्ता खटै छै, दरी गलैचा बिनै छै, केओ करै छै जड़िक काज, केओ बैगक, केओ दर्जीक, केओ माय संग करै छै रोपनी आ बाप संग हरबाही। किएक रहै छै मैला हमर टोल, किएक गन्ध अबै छै हमर टोलसँ, किएक रहै छै मैला हमर टोल आ किएक गन्ध अबै छै हमर टोलसँ, किएक हम खून पसेनाके अपन कमाइ दऽ दै छी डॉक्टरके फीसमे आ महाजनके सूदमे, किएक तऽ हम मुसलमान छी। निश्चित रूपसँ रोइयाँ ठाढ़ भऽ गेल हैत अहाँ सबके। आओर गुफरान जिलानीके जे छै से एहि कविताके जे छै ने से एक एकटा शब्द जे छै से सुनिकऽ ओहिपर चिन्तन मनन करबाक आवश्यकता छै। गुफरान भाई, अहाँके हम पहिलहो कहने रही कि अहाँ एकटा समग्र मैथिल छी आओर मैथिलीमे जे छै से जरूरी छै जे एहने एहने गुफरान सब निकलि कऽ आबथि आओर ओ जे छै से एहने एहने कविता सब जे छै से रचना करथि। काल्हिखनी अहाँके कविताके बहुत उद्गार भेटलै एहिठाम, केहन लागल? एतेक बड़का जनसमूहमे अहाँके कविताके सब थोपड़ीसँ प्रोत्साहित केलथि, सब गोटा वाह वाह केला, केहन लागल? मैथिलीमे एतेक पैघ मंच हमरा पहिल बेर भेटल, हमरा बड्ड खुशी भेल, हम बड्ड हर्षित भेलहुँ कि हमरा स्वागत जे छै हमरा आशासँ बेसी भेल एतऽ स्वागत। हमरा ई उम्मीद नहि रहै कि हमर ई कविता पर एतेक लोग मर्माहत हैत आ एतेक हमरा प्रशंसा भेटत। बड्ड नीक लागल हमरा, पहिल बेर हम एतेक हर्षित भेलहुँ। एहिना अहाँ जे छै से आगू रचना करैत रहब मैथिलीमे, से अहाँसँ हम वचन चाहै छी। बिल्कुल, हम रचना कऽ रहल छी। ई रचना जे हम सुनेने छी ई हमर मैथिलीके पहिल रचना छलै। अखन धरि हम 50टा कविता लिखने छी। भविष्यमे आशा अछि जे हम अबै छी एकटा कविता आओर सुनब। एम्हर जे छै से प्रीति झा छथि हमरा सङ्गे, कने हिनकोसँ बात करी। एक दिस महेश झा, दोसर दिस गुफरान जिलानी, आ ताहिके बाद फेर एकटा नारी शक्ति। प्रीति जी, बहुत बहुत स्वागत छै अहाँके मिथिला मिररमे। धन्यवाद। बेर बेर एकटा जे छै से सामान्य सन प्रश्न अबै छै जे मैथिलानी भऽ कऽ, महिला भऽ कऽ कविताके रचना केनाइ, जतऽ बड़ा लिमिटेशन छै, घरसँ बाहर नहि निकलनाइ, मंच पर गेनाइ, या फेर नानान तरहके जे छै से चुनौती अबै छै। आनन्द समाजमे तऽ मानि लिअ बहुत फ्रीडम, बहुत आज़ादी छै, लेकिन जँ अहाँ मैथिलानी छी तऽ अहाँके सङ्गे जे छै ओतेक आज़ादी एखन नहि छै, या मंचो पर ओतेक बेसी स्वीकार्य जे छै से नहि कयल जा रहल छै। ओहन परिस्थितिमे कविताके रचना करब, बाहर आयब, केना देख रहल छी एकरा? नहि, हमरा नीक लागि रहल अछि आओर हम किछु लोकसँ बहुत ज्यादा प्रभावित भऽ कऽ रचना केनाइ शुरू केलहुँ, तऽ हमरा घरमे सपोर्ट भेटैए आओर नीक लागैए। बस एहि सबके जे मोनमे भाव अबैए ओकरा रचि दै छियै आओर किछु लोग पसन्दो करै छथिन एकरा, तऽ आगू आओर ओहिके हिसाबसँ बेसी किछु रचना करबाक मतलब इच्छा शक्ति जागैए। ठीक है जी, तऽ ई तऽ बहुत बड़का पॉजिटिव चीज कहलहुँ हँ जे घरमे अहाँके समर्थन भेटैए। आओर ई हमर व्यक्तिगत अपन सोच अइ जे अहाँ ओ काज करी जे अहाँके परिवारके खराब नहि लगै। दुनिया की सोचै छै, दुनिया की सोचै छै ओकरा जे छै से नहि सोचबाक चाही। जँ हम कमसँ कम आइ ई सोचने रहितहुँ जे हमरा मैथिली पत्रकारिता कऽ कऽ दुनिया की कहैए, तऽ शायद अहाँ हमरा सङ्गे नहि रहितहुँ। ठीक छै, तऽ घरसँ अहाँके सम्मान भेटैए, ई तऽ बहुत बड़का बात छै। तऽ हम चाहब जे एकटा छोट सन जे छै से रचना अहाँ कोनो सुनाबी, ताहिके बाद फेर आओर बातचीत हेतै। जी, घरसँ हमरा सम्मान भेटैए ताहि दुआरे हमर हस्बैंड मतलब प्राइवेट सेक्टरमे जॉब करै छथि आओर हमरा जहन कखनो कहै छियनि जे हमरा दिल्ली जेबाक या ई प्रोग्राम छै हमरा अटेंड करबाक अइ, तऽ एको बेर हमरा मना नहि करै छथि। हमरा लऽ कऽ, हम सोनीपत रहै छी हरियाणा, ओतऽसँ लऽ कऽ हमरा अबै छथि, पहुँचाबै छथि प्रोग्राम। ई बहुत पैघ बात, बहुत बड़का बात छै जी। तऽ निश्चित रूपसँ एहने तरहक जे छै से कॉपरेशन हेबाक चाही, कारण एहि दुआरे जे इएह महिलामे से एकटा बेटी अहाँके भावना कंठ होइ छथि, जे हम बेर बेर एहि चीजके रेफरेंस दै छी, जे फाइटर जेट उड़ाबै छथि। इएहमे से बहुत गोटा छथि जे बहुत किछु करै छथि, मैथिलानी IAS IPS तमाम तरहक पद पर जे छै से आब मैथिलानी सब बैसि रहल छथि। बस एकेटा चीज छै जे डिस्क्रिमिनेशन जे छै, जे अन्तर जे छै, जे लैंगिक जे भाव छै ने, ओहि भावके समाप्त करऽ पड़तै। कारण अहाँके बेटीमे जँ देखैके दृष्टि हैत तऽ ओहो बेटा देखायत, आओर बेटा बेटीमे हमरा जनतबे कोनो अन्तर नहि होइ छै। चलू एकटा कविता सुनी अहाँसँ। ठीक छै, सुनाबै छी। संजोगल धर्म हमर कविताके शीर्षक अछि। भगवान सब दिन पाथरे रहला। कनि अहाँ एहिठाम आबि जाउ। जी जी। भगवान सब दिन पाथरे रहला, मुदा अपन आस्थाक रूपे मोनक मंदिरमे बैसा श्रद्धाक पुष्प अर्पित कऽ निर्मल गंगाजलमे मनोरथक अभिलाषा फेट चढ़बैत रहल लोटा भरि भरि अछिन जल। मुदा अपन आस्थाक रूपे मोनक मंदिरमे बैसा श्रद्धाक पुष्प अर्पित कऽ निर्मल गंगाजलमे मनोरथक अभिलाषा फेट चढ़बैत रहल लोटा भरि भरि अछिन जल। भावक चाशनीमे बोड़ल यथाशक्ति लगबैत रहल मधुर आ हिलसगर फलक नित्य दिन भोग। भावक चाशनीमे बोरल यथाशक्ति लगबैत रहल मधुर आ हिलसगर फलक नित्य दिन भोग। नैनमे सजल चंचलताक दीप बारैत हियामे हिलकोरैत आशक संग। नैनमे सजल चंचलताक दीप बारैत हियामे सिलकोरैत आशक संग बजबैत रहल भोर आ साँझ मंदिरक घंटी। सदैत रहल लगौने ध्यान, करैत रहल घंटों घंटा मनन। सदैत रहल लगौने ध्यान आ करैत रहल घंटों घंटा मनन। आ पवित्र केने रहल अपन मौन संग अपन घर अपन आंगन। आ पवित्र केने रहल अपन मौन संग अपन घर अपन आंगन। आ मनुख एही तरह जीवंत केने रहल अपन संस्कार। आ मनुख एही तरह जीवंत केने रहल अपन संस्कार। ओरियौने रहल अपन धरोहर, निमाहैत रहल अपन कर्तव्य, नित्य करैत रहल पीढ़ी दर पीढ़ी पूजा आ सब मिल संजोगने रहल अपन धर्म। अरे वाह, बहुत सुंदर, बहुत बढ़िया। कतेक सुंदर जे छै से भावके एक दोसरसँ जे छै से जोड़लहुँ हेँ। और निश्चित रूपसँ बहुत रास जे मैथिलानी जे नवोदित छथि या जे एहि विधामे आबऽ चाहै छथि हुनका प्रीति झासँ सीख लेबाक चाही जे शब्दक जे छै से कोन तरहे कहलनि जे मोनसँ अबैए से लिख दै छी और ताहि भावके जे छै से कवि कोन तरहे सजेलनि हेँ देखबाक चाही। आ फेर हम अहाँ लग आबै छी महेश भाइ। युवा तूर जे छै से बहुत जे छै से एखन सक्रिय भऽ गेला है लेखनीमे। कोन कोन चीज पर ध्यान देबाक चाही? किछु लिख लेनाइ और लिख लेनाइ दुनूमे बड़ा अंतर छै। बहुत गंभीर प्रश्न ललित बाबू अहाँके। कविता लिखब सरल नहि छै। ओहिमे तऽ ई कहब जे 90% जे कवि छथिन किछु बहुत सुन्दर छथिन, हुनकासँ सिखबाक छै। बहुतके एहि सम्बन्धी तत्सम्बन्धी कविता सम्बन्धी जे मूल चीज छै ताहिसँ दूर छथिन। कवितामे मुख्य चीज छै भाव। होइ छै जे हम किया लिखै छी, स्वांतः सुखाय या पर सुखाय। हम ओहिसँ आगाँ जाकऽ कहबऽ चाहबै जे कविताके भाव हेबाक चाही समाज कल्याणके वास्ते, समाजके बदलावके वास्ते। आ जाबत ओ नहि एतै कवि समाजक धारा नहि बदलि सकै छै। आ आब एखन एकटा हेजक हेज आबि गेलैए मुक्त छन्दक कवि सब, ओहिमे किछु बहुत नीक छथिन आर किछुके एखन आरो सीखऽ पड़तनि। हम प्रीतिजीके एखन सुनलहुँ ताहिमे एकटा हमहूँ कहब जोड़ऽ चाहब जे हम रचना करैत रही तऽ हमर पत्नी बहुत उदास रहै छलैए जे हम कोनो कम्पनीमे GM sales and marketing छी और हम अमूमन सप्ताहमे 6 दिन अनहुल रहै छी आ तहन अबै छलहुँ तऽ कवितामे लागि जाइ छलहुँ। तऽ कहलनि एना अहाँ किया करै छी? हम कहलियै जहन हमर पुस्तक छपत ने तऽ भार्या नामसँ अहाँके एकटा हम रचना करब। आ वएह भार्या रचना एखन हम अहाँके लऽ के थ्रू, मिथिला मिररके थ्रू ओ समस्त पत्नीके समर्पण करऽ चाहबै। शीर्षक छै भार्या। सौभाग्य सौभाग्य सौभाग्य। हम अपन पत्नी अगर अहाँके लाइव कहियो सुनथिन तऽ ओहो प्रसन्न हेथिन। हुनकर नाम छनि आ हम कहने रहियनि जे अहाँके वास्ते भार्या वास्ते एकटा लिखब। हुनकेसँ साँझ भोर हमर नयन नेह मुस्की ठोर हमर। हुनकेसँ साँझ भोर हमर नयन नेह मुस्की ठोर हमर। ओ हृदय गगनक चान हमर, ओ हृदय गगनक चान हमर, मुदित मन मगनक गान हमर। ओ पावन पूजाक प्रसाद हमर, ओ पावन पूजाक प्रसाद हमर, भजन भाव डमरू निनाद हमर। ओ पावन पूजाक प्रसाद हमर, भजन भाव डमरू निनाद हमर। हम महेश छियै, ओ शिवक शिवानी जे भार्या समस्त पति आ पत्नीके वास्ते ई समर्पण छै भार्या। ओ शिवक शिवानी आनंद हमर, परम भाव संग परमानंद हमर। मूकक स्वर बोल वाणी हमर। आइ पति पत्नीके या पत्नी पतिके सहयोग नहि दे कविता लिखब संभव नहि छै। तेँ मूकक स्वर बोल वाणी हमर, करुणा कुशल कल्याणी हमर। सकल सुख अर्पण मान हमर, सकल सुख अर्पण मान हमर, जीवन रंग प्रीति प्राण हमर। ओ मंदिर ओ मन मंदिर मंगल गान हमर, ओ मन मंदिर मंगल गान हमर, सुंदर सकल सुकृत सुजान हमर। पंडित पूजा धीर ध्यान हमर, लोचन ललित लाज ललाम हमर, लोचन लाज ललित ललाम हमर। बहुत सुंदर, बहुत सुंदर। आ चूँकि एकटा चीज कही जे हमरा सब तऽ नारदके वंशज छी आ नारद जे छै से समाज एम्हर ओम्हर करबाक काज करै छलखिन लेकिन छुच्छे नहि करै छलखिन हेँ, तऽ ई समाज ओहिठाम तक गेलियै तऽ घूस तऽ लगबे करत आब अहाँके। ई भार्या भार्या शीर्षकसँ हम पूरा रचना हमर भऽ गेल आ की लिखिए ताहि पर 1 महीना पुस्तक रुकल रहलै। आ एहि पुस्तकके जहन हम हुनका देलियनि ओहो छथिन, ओहो लिखै छथिन, ओहो लिखै छथिन। आ ओ कहलखिन, जहन हम किताब देखलियै, कहलखिन ई 4 लाइनसँ नहि काज चलत, एकरा हमरा बढ़बऽ पड़त, आ ताहिमे समय लगलै। आ ओ प्रसन्न छथिन आ हुनकासँ एकटा तय छलैए हमर जे मानधन की होइ छै से ओ कहलखिन, हम भार्या सुनिके बुझलियै जे मानधन की होइ छै, रिस्पेक्ट। बहुत सुन्दर। मतलब कुल मिला के ई भऽ गेलै जे हमरा भोज भेटबे टा करत। गुफरान भाई, फेर हम अहाँ लग एलहुँ हेँ, एकटा आओर रचना जे छै से हम अहाँसँ सुनब। हमर दोसर रचना साम्प्रदायिक सौहार्द पर स्थित छै। ओ कविताक शीर्षक अछि मरसिया। आब नहि अबैत अछि छठक ठेकुआ, भूसबा आ पुरुकिया। बहुत सुन्दर। दिवालीक मूँगबा लड्डू आ मिठाइक टोकरी, तिला सकरातक लाई, चूड़ाक बड़का झोरा आ दहीक अथरा। आब नहि अबैत अछि छठक ठेकुआ, भूसबा आ पुरुकिया, दिवालीक मूँगबा लड्डू आ मिठाइक टोकरी, तिला सकरातक लाई, चूड़ाक बड़का झोरा आ दहीक अथरा। बढ़िया जकाँ हमरा मन पड़ैए, बढ़िया जकाँ हमरा मन पड़ैए होली, दिवाली, छठ, तिला सकरात आ सरस्वती पूजामे जाइत रही हम हरिहर काका, रामचंद्र बाबा, सीता मौसी आ सुनीता दीदीके घर। दैत रही शुभकामना हर बरस आ पर्वक भियान भऽ कऽ आबैत रहे हमर घर भरि पथिया सनेस। मुदा आब नहि अबैत अछि, मुदा आब हम नहि जाइ छी कोनो पाबनिमे, मुदा आब हम नहि जाइ छी कोनो पाबनिमे आ नहि ओ अबैत छथि आब हमर कोनो त्यौहारमे, नहि ईदमे, नहि मुहर्रममे। आब तऽ हमर काका, हमर बाबा, हमर दीदी आ मौसी बिसरि गेल अछि सेवैयक स्वाद आ बिसरि गेल अछि या हुसैन, या हुसैन, या अली, या अली। मुकेश बा, नरेश बा नहि बनैत अछि मुहर्रममे जंगी, आब मुकेश बा, नरेश बा नहि बनैत अछि मुहर्रममे जंगी, नहि खेलैत अछि किओ झरनी आ नहि गबैत अछि किओ मरसिया। अरे की बात यार, कतेक अहाँके प्रशंसा कयल जाय महाराज। आओर चूँकि के कहै छै जे मिथिलाके मुसलमान जे छै तकरा मैथिली नहि आबै छै, से कहू अहाँ सबके जरूरत छै। आओर गुफरान भाई, हम तऽ भगवतीके कहबनि आओर खुदा जे छै से अहाँके अहिना बरकत दैत आओर अहाँ जे छै कलम मैथिलीमे चलैत रहए, जरूरत छै एहन गुफरान जिलानी सबके जे छै से बहुत रास जरूरत छै मिथिलाके। आओर की कहू, हमरा तऽ मोन जे छै से भरिए नहि रहल अइ अहाँके कविता, लेकिन समयके एकटा सीमा छै। एक बेर फेरसँ जे छै प्रीति जी, अगर अहाँके कोनो एकटा आओर कविता होइ स्मरणमे तऽ हम चाहब जे देखै छियनि जे प्रीति जी लिख लिख कऽ अपना पतिदेवके पठा रहल छथिन, मतलब दुनू रूपसँ जे छै से तू पजल हुआ, ठीक छै की सएह बात छै ने? मतलब हमर भार तऽ उठेबे करऽ, हमर कवितो पढ़ऽ, नहि पढ़बऽ तऽ जबरदस्ती पढ़ऽ पड़तै। अच्छा, एहन बात नहि छै जी। कोनो बात नहि छै। हम एकटा सुनबऽ जा रहल छी जे हम हुनके लेल लिखने छियनि, ताहि दुआरे। हम नीकके बिसरि गेल छी। कनि एम्हरे जो, कनि कैमरा दिस मुँह जायत ने पतिदेव नीकसँ देखता। हँ हँ ठीक, हँ कहियौ। हम नीकके बिसरि गेल छी अहाँके स्नेहमे सोन चानीक झलकी। हम नीकके बिसरि गेल छी अहाँके स्नेहमे सोन चानीक झलकी। नहि होइत अछि हमरा कखनो ओकर खगता, नहि होइत अछि हमरा कखनो ओकर खगता आ नहि अभरैत अछि कखनो हमरा ओकर बेगरता। हँ मुदा संजोगि लेबऽ चाहै छी, हँ मुदा संजोगि लेबऽ चाहै छी जन्म जन्मान्तरक लेल अहाँक स्नेह। हँ मुदा संजोगि लेबऽ चाहै छी जन्म जन्मान्तरक लेल अहाँक स्नेह। जोगा लेबऽ चाहै छी ई अनमोल सन मुस्की, जोगा लेबऽ चाहै छी ई अनमोल सन मुस्की। डूबि जाय चाहै छी प्रीतक अथाह सागरमे, हथोड़ि लेबऽ चाहै छी अपना लेल सुखक किछु। अभिलाषाक करुआरिसँ खेब लेबऽ चाहै छी जिनगीक नाव, अभिलाषाक करुआरिसँ खेब लेबऽ चाहै छी जिनगीक नाव। कामनाक दोगसँ हुलकी मारैत अछि हमर बस एतबे सेहन्ता, कामनाक दोगसँ हुलकी मारैत अछि हमर बस एतबे सेहन्ता जे सदिखन भरल रहै हमर खोइछा अहाँके प्रेमक दुविधानसँ आ साजल रहै हमर संसार अहाँके मुस्कानसँ। वाह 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 वाह, क्या बात है, क्या बात। और एकरा जे छै से ई साक्षात्कारके हम वाइंड अप करब, लेकिन वाइंड अप करैसँ पहिले एकटा चीज कहि दी कि ई सम्पूर्ण मिथिलाके लेल परिवारसँ निकलि कऽ जे छै से सांप्रदायिक सौहार्द तक जे छै ई पत्नीके लेल गेली, ई पतिके लेल आ गुफरान भाई पूरा समाजके लेल। तऽ एकटा जे छै से बेहतरीन साक्षात्कार। महेश बाबू अहाँके, गुफरान भाई अहाँके, प्रीति जी अहाँके, तीनू गोटाके बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब एलहुँ, अपने लोकनि समय देलहुँ। वीडियो सहयोगी राजीव चौधरी के संग ललित नारायण झा, इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र, दिल्ली।